हम मीनू झा उपस्थित छी पाबनिक पहिल दिनक कथा लऽ कऽ। पहिल दिन दूटा कथा होइए, मौना पंचमीक और विषहाराक जन्मक। ई दुनू कथा लऽ कऽ उपस्थित छी। अहाँ सभक अनुसारे जँ किछु त्रुटि बुझना जाय ताहिके लेल पहिनेसँ क्षमा चाहब। जते नव पबनैतिन छी तिनका सब गोटेके मैथिली गीतमाला पूरा परिवारके तरफसँ बहुत बहुत शुभकामना, बधाई। पाबनि खूब नीकसँ सम्पन्न हुए तकर मंगल कामना। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली। एक दिन एकटा बूढ़ी स्नानक हेतु धार गेला पर देखलखिन जे धारक किनारमे पुरनीक पात पर 5 गोट किछु लहलहाइ छल। ओ जीव बूढ़ीके देख कऽ बाजल, हे बूढ़ी, गाम जाउ आ लोकके सूचित करियौ जे आइ मौना पंचमी थिकै। आइ लोक 5 झाक चिकनी माटि आनि कऽ घर अंगना पवित्रसँ नीप पोति तेलकुर लगा स्नान कऽ अंगनामे चिकनी माटिके 5टा थुम्हा बनाबथि, ताहिमे सिन्दूर पिठार लगाबथि, ऊपरसँ दूभि साटि देथिन, नव बासनमे खीर घोरजौर रान्हथि, विषहाराके पूजा कऽ हुनका दूध लावा चढ़ाबथि आ खीर घोरजौरक भोग लगाबथि, खीर घोरजौर उसगरथि। झौआ नेबो, आमक पखुआ, अमतौआ दारिम, नीमक पात, नेंगरा कुश आ धामिक पात आदि चढ़ाबथि। ई सब केलाक बाद आइ सब कियो तितकोत खाइत, खीर घोरजाउर खाइत। घरक दुआरि पर दुनू भाग गोबरसँ फेंफ जोड़ल वाला नागक चित्र बनाय ओकर मुँहमे दही आ दूभि लगा देथिन। जे कियो एहि तरहे पाबनि करती तिनका सब प्रकारक कल्याण हेतनि आ जे नहि करती तिनका हानि हेतनि। बूढ़ी नहा अंगना एली तऽ गाममे सबके कहलखिन। गामके किछु लोक ई पाबनि नहि केलक आ किछु लोक एकरा फूसि फटक बुझि कऽ अंठा देलनि। पाबनि नहि केलाक जे सब पाबनि केलक ओ सब ठीक रहल आ जे सब नहि केलक से सब रातिमे जे सुतल तऽ सुतले रहल, मरि गेल। गाममे एहि बातक हाहाकार मचि गेल। हारि कऽ लोकसब फेर बूढ़ीके ओतय आयल। बूढ़ीके पुछलक जे आब कोन उपायसँ मरल लोकसब जीवित हेतै। बूढ़ीके किछु नहि फुरेलनि। किछु नहि फुरेलाक बाद ओ बूढ़ी फेर दौड़ल दौड़ल धारक किनार गेली। ओतय पुरनीक पात पर 5 जीव ओहिना लहलहाइ छल। ओ जीव कियो आन जीव नहि, कोनो आन जीव नहि, 5 बहिन विषहारा छली। बूढ़ी हुनका प्रणाम कऽ गामक सब वृत्तांत सुनेलखिन। सब किछु सुनलाक बाद पुछलखिन जे मरलाहा लोकसब पुनः जीवित कोना हेतै, एकर कोन उपाय कयल जाय से कहू हे विषहारा, से आब अहाँ कहू। विषहारा कहलखिन जे पहिने तऽ हमरा अनुसार ओ सब पाबनि नहि केलक तऽ सब मरि गेल। आब एके उपाय अछि, गाममे जे ककरो कढ़ाईमे खीर घोरजाउर लागल होय तऽ ओकरा घोरि कऽ आ सबके मुँहमे कनि कनि चटा देबै। इएह बुझा देबै आ इहो बुझा देबै जे अगिला पंचमीके नाग पंचमी हेतैक, ओहि दिन सब नियमपूर्वक पाबनि करय तखनहि कल्याण हेतैक। बूढ़ी गाममे घरे घर कढ़ाई सभक बर्तन तकने घुरथिन जे ककरा बर्तनमे खीर घोरजाउर लागल हेतै। किछु किछुके कोनो कोनो बर्तनमे एते खीर घोरजाउर भेटलनि, ओ आनि कऽ सभक मुँहमे कनि कनि कऽ चटा देलखिन। सब कियो पुनः राम राम कऽ के उठल, पुनः जीवित भेल। आब ओहो सब प्रसन्न भऽ विषहाराके बुझाओल अनुसार पाबनि करऽ लागल आ आनन्दसँ रहऽ लागल। मुइलहा लोकसब पुनः जीवित उठल आ नाग पंचमीके दिन 15 दिनका बाद जे नाग पंचमी आयल से पाबनि केलक, ओ सब मर्रै कहौलक। ई छल मौना पंचमीके कथा। आब सुनू विषहाराके जन्म कोना भेलनि। ओ एक दिन महादेव गौरीक संग सरोवरमे जल क्रीड़ा करैत छलाह। संयोगवश हुनक वीर्य स्खसल भऽ गेलनि। एक दिन महादेव गौरीक संग सरोवरमे जलक्रीड़ा करैत छलाह। संयोगवश हुनक वीर्य स्खलन भऽ गेल। महादेव ओकरा एक पूर्णिक पात पर राखि देलखिन। ओहिसँ विषहारा पाँचो बहिनिक जन्म भेल। महादेवके एहि पाँचो बहिनसँ ममता होबय लगलनि। स्वाभाविक छल, ओ हुनकर संतान छलनि, ममता तऽ हेबे करतनि। नित्य दिन ओहि सरोवरमे स्नान लेल जाथि। ओ बड़ी बड़ी काल तक ओहि पाँचो जीव संग महादेव खेलाइ छलथि। गौरीके संदेह होमऽ लगलनि जे महादेव एतेक काल तक ओहि पोखरिमे की करैत रहैत छथि। एक दिन ओ महादेवके पाछू पाछू गेली तऽ देखलखिन जे महादेव पाँचो पौआ सभक संग खेलाइ छथि। ई देखि गौरी तमसा गेली। ओ पौआ सबके पैरसँ पीच पीच कऽ फेकय लगली। महादेव मना केलखिन जे ई सब मारबाक पात्र नहि थिक, ई सब अहाँके बेटी थिक, ई सब अनेको कष्ट दूर करत आ कहियो अहूँके उपकार करत। मृत्यु भुवनमे साओन मासमे एकरा सभक पूजा हेतै। जे एहि पाँचो बहिनिक पूजा करत तकरा साँपक डर नहि हेतै, साँपक डर नहि रहतै, ओ धन धान्यसँ पूर्ण होयत आ ओकरा सब तरहे कल्याण होइतै। हम एहि पाँचो बहिनिक नाम रखने छी जया, विषहरी, सामिलवारी, देव आ दोतलि। ई छल विषहाराक जन्मक कथा। अगिला भागक कथा दोसर दिनक कथा जरूर लऽ कऽ उपस्थित हैब। ताबत तकके लेल जय मिथिला, जय मैथिली।